नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार सुकरी भैंसी चढ़ाबि रहल समय ठनका गिरला से 2 गोटे के मृत्यु भेल। मुख्य प्रसंग सँ सप्तरी के बोदे बरसाई नगरपालिका 3 मधुबन में ठनका गिरला से बृहस्पति दिन 2 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में बोदे बरसाई नगरपालिका 3 मधुबन रहनिहार 56 वर्षक रामजी यादव आ वएह ठामक 80 वर्षक सत्यनारायण यादव रहल छनि। दोपहर गाय भैंसी चढ़ाबऽ दुनू गोटे खेत में साथे गेल आ वएह समय ठनका गिरल। सप्तरी के प्रहरी प्रवक्ता माधव प्रसाद काफले जानकारी देने छथि। ठनका लागल बाद हुनका सबके इलाज के लेल Bode Barsain life line care hospital प्राली ल जा रहल समय बाटे में मृत्यु भेल अछि। धनुषा के मिथिला नगरपालिका 5 श्रीपुर के ओम प्रकाश महतो उर्फ दिलीप हत्या के पेशी 10म बेर सारल गेल अछि। जिला अदालत धनुषा में मंगल दिन सेहो हिनकर पेशी स्थगित कयल गेल अछि। एहिसँ पहिने 9 बेर हिनकर पेशी स्थगित भऽ चुकल अछि। आगामी अषाढ़ 20 गते के लेल दोसर पेशी तोकल गेल अछि। मंगल दिन आरोपित के वकपत्र बुझा अदालत के तैयारी छल, मुदा प्रतिवादी के कानून व्यवसायी मार्फत मंगल दिन निर्धारण कयल गेल वकपत्र स्थगित कयल गेल जानकारी देलक अछि। हिनका 2076 पुस 25 गते चुरिया माई बालुआ प्रशोधन क्रसर उद्योग में आबद्ध व्यक्ति सब औरही नदी में हत्या केने आरोप रहल अछि। हत्या आरोप में धनुषा प्रहरी क्रसर संचालक विपिन महतो सहित 7 गोटे के नियंत्रण में सेहो लेने छलनि। नियंत्रण में रहल मध्य धरौटी रकम बुझा कऽ 4 गोटे के रिहा कयल गेल अछि। दिलीप हत्या आरोप में नियंत्रण में रहल रोशन कुमार यादव, बिनादे महतो, सत्यनारायण महतो आ शत्रुघ्न महतो रिहा भऽ चुकल छनि। मुनिन्द्र महतो, विपिन महतो आ जितेंद्र महतो पूर्व पक्ष के लेल अखनो थूना में रहल छनि। न्याय के लेल दिलीप के बाबू रामजी महतो करीब 2.5 वर्ष अदालत के चक्कर लगाबि रहल छनि। बेर बेर पेशी सरैत गेलाक बाद घर परिवार सेहो निराश भेल छनि। विस्तारे न्याय के आशा सेहो मरैत गेल हिनकर बाबू रामजी के कहब रहल अछि। जघन्य अपराध के मुद्दा में सेहो अतेक लंबा समय किया लागि रहल अछि, कहीं न्यायपालिका में तऽ चहल खेल नहि कयल गेलै, भावुक होइत अपन बात रखने छनि। जघन्य अपराध के मुद्दा में सेहो न्यायाधीश सब विभिन्न आलटार कऽ कऽ पेशी स्थगित करैत आयल छनि। 10म बेर पेशी स्थगित भेलाक बाद मृतक परिवार अदालत में चल खेल भेल आशंका केने छनि। अदालत पीड़ित परिवार संग खेलवाड़ कहि रहल संवेदनशील मुद्दा के पेशी बेर बेर केना कऽ सारल गेल ओ प्रश्न करैत अदालत ऊपर चल खेल भेल शंका केना कऽ नहि हैत, अदालत में न्याय खरीद बिक्री सेहो कयल जाइत हिनकर कहब रहल अछि। पेशी सारऽ सक न्यायाधीश निष्पक्ष फैसला केना कऽ करता ओ सब दुविधा में रहल छनि। मृतक दिलीप सामाजिक कार्य में अग्रसर छलनि। स्थानीय युवा सबके सहयोग में अवैध क्रसर उद्योग बंद करऽ अभियान चलबैत आयल छलनि। दिलीप अगवा भऽ कऽ एहन गतिविधि निर्मूल पारऽ प्रयास करेने छलनि। हिनकर वएह सपना साकार करऽ लेल बाबू रामजीवन महतो बैसाख 30 गते सम्पन्न स्थानीय निर्वाचन में वडा अध्यक्ष पद में स्वतंत्र चुनाव लड़ने छलनि। हिनका पर्यावरण शहीद घोषणा करऽ सेहो किछु संघ संस्था सब मांग करैत आयल छथि। नेपाल में थप 22 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 1655 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 12 गोटे आ 1098 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 10 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। तहिना कोरोना के कारण बृहस्पति दिन किनको मृत्यु नहि भेल मंत्रालय जानकारी करौलक अछि। संगे बीतल 24 घंटा में थप 9 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,67,171 गोटे संक्रमित नीक रहल छनि। संगे अखन नेपाल में 112 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। राष्ट्रीय सभा के बैसार शपथ संबंधी विधेयक 2078 ऊपर विचार कयल जाय कहि कऽ प्रस्ताव के सर्वसम्मत से स्वीकृत केलक अछि। बृहस्पति दिन बैसल राष्ट्रीय सभा के दोसर बैसार से कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री गोविंद प्रसाद शर्मा उर्फ कोइराला प्रस्तुत केने प्रस्ताव के स्वीकृत कयल गेल अछि। एहिसँ पहिने उक्त विधेयक ऊपर के छलफल में उठल प्रश्न के जवाब दैत मंत्री शर्मा अपन इच्छा अनुसार शपथ लेबऽ व्यवस्था विधेयक में कयल गेल जानकारी देलनि। ओ एहि आवश्यक पड़लनि तऽ थप संशोधन होबऽ सक जिक्र केने छथि। औपचारिक रूपले यसमा भिन्नता गर्न पर्या होइन। मान्छेले काङ्ग्रेस र कम्युनिस्ट भएर वा वामपन्थी र अरू भएर के छ भन्दाखेरि ईश्वर मान्ने र नमान्ने त्यो धेरै पुरानो नोसन हो जस्तो लाग्छ मलाई। त्यस्तो छैन। अहिले हामी देख्छौँ धेरै कम्युनिस्टहरू पूजा गर्न जानुहुन्छ होइन, धेरैले पूजा गर्न जानुहुन्छ। त्यसैले गर्दाखेरि त्यस्तो मलाई लाग्दैन। त्यसको अतिरिक्त पनि यो विधेयकका सन्दर्भमा भोलि दफावार छलफल हुने क्रममा र यसलाई सच्याउनु पर्ने, यसमा अरू केही इम्प्रुभ गर्नुपर्ने, थप यसलाई इन्हान्स गर्नुपर्ने आवश्यकता सम्मानित सदनले गर्यो भने त्यो गर्न सकिने नै हुँदा त्यति बेला डिटेलमा छलफल हुने भएकोले। तहिना बृहस्पति दिन बैसल बैसार के पहिल बैसार के विशेष समय में राष्ट्रिय सभा सदस्य कमला पंथ मल के अभाव से किसान के समस्या भेल संगे एहि के सहज आपूर्ति करऽ लेल मांग केने छनि। कृषि क्षेत्र के विकास के लेल किसान के राहत देबऽ पड़बाक में ओ जोर देलथि। संगे विक्रम संवत 2075 भादो में सर्वोच्च के फैसला कार्यान्वयन करब विदेश में रहल नेपाली के मतदान के व्यवस्था करल में ओ जोर दैत ओतऽ सँ पैठेने विश्लेषण सँ मुलुक के अर्थव्यवस्था सञ्चालन भऽ रहल तर्क केने छथि। त्यता बस गएर कामको खोजीमा गएर विदेशमा बस्ने नेपालीहरूले मतदान गर्ने अधिकार नपाउनु भनेको यो गम्भीर विषय हो जस्तो मलाई लाग्छ अध्यक्ष महोदय। त्यसैले लगभग सर्वोच्च अदालतको फैसला पनि छ, उसले आफैले भने कुल मतदाताको झन्डै 20% वैदेशिक रोजगारको सिलसिलामा विदेशमा प्रवासमा बसेका छन् अध्यक्ष महोदय। यसरी मुलुक राष्ट्रिय सभा के दोसर बैसार असार 1 गते बुध दिन दिनक 1 बजे के लेल बजाओल गेल अछि। जिला समन्वय समिति धनुषा में नेपाली कांग्रेस के पैनल निर्विरोध निर्वाचन भेल अछि। समिति के प्रमुख में राजचंद्र मंडल राज निर्विरोध निर्वाचित भेल छनि। बुध दिन जिसस प्रमुख उप प्रमुख सहित के सदस्य में कांग्रेस के मात्र मनोनयन पड़ल छल। धनुषा के मुख्य निर्वाचन अधिकृत ब्रिजेश पैक्रोले के अनुसार जिसस उप प्रमुख में संगीता देवी ठाकुर निर्वाचित भेल छनि। तहिना सदस्य सबमे ईश्वरी प्रसाद शर्मा, डम बहादुर थापा मगर, फगु यादव, महिला सदस्य में गीता देवी यादव, बिका देवी मिजार, सोनिता देवी सदा आ दलित तथा अल्पसंख्या सदस्य में महेंद्र महतो निर्वाचित भेल छनि। जिसस सदस्य में सेहो कांग्रेस के मात्र उम्मीदवारी पड़ल छल। धनुषा सिरहा जिला के सीमा क्षेत्र में रहल कमला नदी से जघन्य नदी जन्य पदार्थ के दोहन रोक मांग करैत पड़ल रिट पर सर्वोच्च अदालत अल्पकालीन अंतिम आदेश देलक अछि। न्यायाधीश टंक बहादुर मोक्तान के एकल इजलास से नदी के प्राकृतिक बहाव पर असर हाई तेहन नदी जन्य पदार्थ गिट्टी बालू निकाल कार्य नहि कराब आ नहि कराब लेल सर्वोच्च अदालत नियमावली 2074 के नियम 49 के 2 के ख बमोजिम विपक्ष सबके नाम में अल्पकालीन अंतिम आदेश जारी केलक अछि। सिन्धुली के सिन्धुलीगढ़ी में उद्गम स्थल भऽ कऽ सिन्धुली, उदयपुर, सिरहा आ धनुषा होइत भारत दिस बहल कमला नदी के बेर बेर योजनाबद्ध दोहन भेल कहैत काठमाडौँ स्कूल ऑफ लामा लॉ में अध्ययनरत प्रतीक नेपाल ज्येष्ठ 17 गते रिट दायर केने छलनि। रिट में मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय मध्य प्रदेश, मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय बागमती प्रदेश, प्रहरी प्रधान कार्यालय प्रदेश प्रहरी कार्यालय सिन्धुली, धनुषा सिरहा के स्थानीय तह संगे जिला समन्वय समिति के विपक्ष बनाओल गेल अछि। महोत्तरी में पोखरि में डूबि कऽ एक गोटे बालिका के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में जलेसर नगरपालिका वडा नंबर 3 खैरा रहनिहार किशोर सदा के 6 वर्षक बेटी आंचल के मृत्यु भेल अछि। बुध दिन साँझ घर नजीक के पोखरि में डूबि कऽ बालिका के मृत्यु भेल महोत्तरी के प्रहरी प्रवक्ता डीएसपी प्रकाश विष्ट जानकारी देने छनि। बालिका के लाश परीक्षण के लेल बीतल राति प्रादेशिक अस्पताल जलेसर लचल गेल आ घटना विषय में थप अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। सांसद हृदय त्रिपाठी मल के अभाव के कारण किसान सब समस्या में पड़ल कहैत सरकार के ध्यान आकर्षण करौने छथि। प्रतिनिधि सभा के बृहस्पति दिनक बैसार में विशेष समय लैत ओ मल उपलब्ध कराब सरकार असफल भेल आ किसान सब समस्या में पड़ल जिक्र केलनि। अखन के बजट निबंध मात्रे भेल टिप्पणी करैत त्रिपाठी सरकार कृषि उत्पादन के लक्ष्य हासिल कर नहि सकल धारणा सेहो रखने छनि। ओ मल के अभाव कायम रहल तऽ एहि वर्ष धान के उत्पादन घट सकबाक उल्लेख केने छनि। ओ घुमुआ प्रहरी बिचौलिया के काज कहि रहल जिक्र केलनि। संगे बर्दिया में बाघ के आक्रमण से बचल लेल लेल स्थानीय केने आंदोलन में प्रशासन के हस्तक्षेप गलत भेल तर्क केने छथि। मा पुग्न सकिन्न भन्ने कुरा प्रमाणित भइसक्यो। मलको अभावले गर्दा जनतामा किसानहरुमा हाहाकार छ र सबभन्दा आश्चर्यको विषय के छ भने सभामुख महोदय, सीमावर्ती किसानहरूले हिन्दुस्तानबाट भारतबाट भारतीय पुलिस प्रशासनको प्रताडना सही ल्याउने मल ल्याइसकेपछि फेरि हाम्रा पुलिस प्रशासनले पनि त्यतिकै प्रताडना दिने रहेछन्। यसले अन्ततोगत्वा धानको उत्पादनमा नराम्रो असर गर्ने रहेछ गर्नेछ र बजेटले लक्ष्य राखेको नपुग्ने अहिले नै देखिसक्यो सभामुख महोदय। अर्को यो घुमुवा भने पुलिस प्रशासनले विशेष गरी दुईटै पुलिसले घुमुवा भने एउटा व्यवस्था गरेको रहेछ, कुन वैज्ञानिकले गरेको हो यो? यो भ्रष्टाचारका लागि बिचौलिया र दलालका काम गर्ने रहेछन्। मैले नयाँ प्रमुख यो आइजिपीलाई भन्न के चाहन्छु भने उहाँहरूले सोच्नु पर्यो यो घुमुवा भने जुन एउटा गाउँ गाउँमा पठाउने जुन प्रवृत्ति छ या जुन उहाँहरूले निर्माण गर्नुभएको छ त्यसलाई हटाइदिनु पर्यो। अर्को विषय सभामुख महोदय, बर्दियामा बाघको आतङ्कबाट बच्न खोज्दा पुलिस रूपी राक्षसको आतङ्कबाट मृत्यु भयो। मैले बुझ्न नसके मेरो 4 दशकको अनुभवबाट के देख्छु भने हाम्रा पुलिस प्रशासनले यो थारू र मधेसीलाई हेर्ने बित्तिकै गोली नै हान्नुपर्ने जुन प्रवृत्ति छ यो घृणा कहिले अन्त्य हुने हो? यस्तै प्रति घृणा यदि अर्कोतर्फ हुन थाल्यो भने हामी कहाँ पुग्ने हो? ऐना सांसद कृष्ण बहादुर राई काठमाडौँ उपत्यका के फोहोर व्यवस्थापन कर सरकार के ध्यान आकर्षण करलन। फोहोर मेला व्यवस्थापन के लेल प्रधानमंत्री के साथे गठबंधन के सेहो गंभीर होबय पड़त हुनकर कहब रहल अछि। ओ काठमाडौँ के मेयर बालेन्द्र शाह के एमाले पूर्ण रूप से सहयोग कर मुदा शाह संहिता अपना का अगाडि बढ़त जरूरी रहल जिक्र केने छथि। यहीँबाट काठमाडौँबाट प्रतिनिधि सभामा प्रतिनिधित्व गर्ने नेकपा एमालेलाई विभाजन गरेर गठबन्धनलाई बलियो बनाउने माधव नेपाल पनि यहीँ रहनुहुन्छ। आज हामीहरूको मात्रै चासोको विषय बनिराख्दाखेरि मैले यो विषय खालि मन्त्रालयको प्रधानमन्त्रीको मात्रै ध्यान आकर्षण गरिरहेको छुइनँ। गठबन्धन सञ्चालन गर्ने नेतृत्वमा रहनुभएका जिम्मेवार म व्यक्तिहरूलाई तपाईँहरूको पनि यो जिम्मेवारी छ। त्यसकारण यसका बारेमा तपाईँहरूले अविलम्ब यो फोहोर मैलाको कामलाई चाहिँ व्यवस्थापन गर्नका लागि तपाईँहरूले जिम्मेवारी पूर्वक भूमिका निर्वाह गर्न सक्नुपर्छ भन्ने कुरालाई म ध्यान आकर्षण गराउन चाहन्छु। र म अहिले भर्खरै निर्वाचित भएर आएको बालेन शाहलाई म भन्न चाहन्छु, हिजो विद्यासुन्दर साक्यलाई चाहिँ असहयोग गरेको उपप्रमुख जस्तै आज तहिना सांसद गणेश सिंह ठगुन्ना दार्चुला में बुधदिन एकल महिला के आगि लगाकर मारल गेल कहैत एहि घटना के दोषी के नियंत्रण में लऽ कार्यवाही करब मांग केने छथि। नेकपा एमाले के नेता भीम रावल संसद से पारित कयल गेल व्याख्यात्मक घोषणा एमसीसी के अंग बनल वा नहीं बनल संबंध में जानकारी कराबऽ मांग केने छनि। प्रतिनिधि सभा के बृहस्पति दिनक बैसार में विनियोजन विधेयक अंतर्गत विभिन्न मंत्रालय ऊपर के छलफल के क्रम में रावल एहि विषय में सदन मार्फत जनता के जानकारी करायल जायल जिक्र केने छनि। 12 बुंदे व्याख्यात्मक घोषणा समझौता के अंग भेल पत्र प्राप्त नहीं भेल हिनकर कहब अछि। तहिना ओ बजट में रहल विषय सबके कार्यान्वयन के आधार नहीं रहल तर्क केलनि। रावल काठमाडौँ के फोहोर व्यवस्थापन नहीं भेला से फोहोर संकटकाल के स्थिति उत्पन्न भऽ चुकल कहैत फोहोर सफा कर देखाबऽ लेल प्रधानमंत्री के आग्रह केने छथि। ओ काठमाडौँ के फोहोर सफा कर नहीं सकल अर्थतंत्र में बड़का चमत्कार कऽ कऽ देखाबि कहि कऽ जनता के भ्रमण में राखऽ खोजबाक कार्य भऽ रहल जिक्र केलथि। जिम्मेवार सदनलाई जानकारी गराउन नपर्ने यस्तो तरिकाले हामी अर्थतन्त्रका चुनौतीको सामना गर्छौँ, आफैले अगाडि राखेका समस्या समाधान गरेर जान्छौँ भन्ने कुरा कसैले पनि पत्याउन सक्दैन। काठमाडौँ हेर्नुहोस् त, म यससँग जोड्न चाहन्छु, भन्नुहोला यो फोहोरको कुरा कहाँबाट आयो? काठमाडौँको फोहोरलाई व्यवस्थापन नगरे यो सङ्कटकाल स्थिति उत्पन्न भइसक्यो, फोहोर सङ्कटकाल। त्यसमा सरकारको कुनै दायित्व हुँदैन। नगरपालिकाको टाउकोमा हालेर आनन्द बस्न मिल्छ? जनताको, आम जनताको स्वास्थ्य गम्भीर सङ्कटमा परिराखेको छ। अनि यो व्यवस्थापन गर्न नसक्ने सरकारले म 30% कृषिमा तुरुन्तै अब चाहिँ आफ्नो आत्मनिर्भर हुन्छु या आयात घटाउँछु पत्याइन्छ? त्यस्ता गफहरूले हुन्छ? काठमाडौँको फोहोर सफा गरेर देखाउनुहोस् न सबभन्दा पहिले। म प्रधानमन्त्री सम्मान्य शेरबहादुर देउवाजीलाई यहीँबाट भन्न चाहन्छु के जनताको यस्तो स्वास्थ्य यति गम्भीर स्थिति हुँदा चुप लागेर बस्ने अनि अर्थतन्त्रमा हामी धेर ठुल्ठुला कामहरू गरेर 6 महिनामै चमत्कार गर्छु भन्ने यो त जनतालाई सरासर। रावल राष्ट्रिय सुरक्षा नीति कार्यान्वयन में सरकार डरायल टिप्पणी सेहो केने छनि। कालापानी, लिपुलेख, लिम्पियाधुरा में नेपाली भूमि अतिक्रमण भेलो पर सरकार मौन रहनाइ आश्चर्यजनक रहल हुनकर कहब छल। अमेरिकी सेना के एशिया प्रशांत क्षेत्र प्रमुख चार्ल्स ए फिलन 4 दिने औपचारिक भ्रमण में नेपाल आयल छनि। बृहस्पति दिन दोपहर सद्भावना भ्रमण के क्रम में फिलन काठमाडौँ आयल छनि। फिलन सन् 2021 जून से एशिया प्रशांत क्षेत्र के प्रमुख सेहो रहल छनि। शुक्रदिन सैनिक मुख्यालय जंगी अड्डा में प्रधान सेनापति प्रभुराम शर्मा आ अमेरिकी जनरल के बीच में भेंटघाट करबाक कार्यक्रम रहल अछि। प्रधान सेनापति सैनिक जनरल के सम्मान में शुक्र दिन रात्रि भोजन समेत आयोजना कयल गेल अछि। नेपाली सेना के उच्च अधिकारी फिलन के त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में बृहस्पति दिन दोपहर स्वागत केने छलनि। अमेरिकी सेना के इंडो पैसिफिक कमांड के भ्रमण तालिका आ माउंटेन फ्लाइट से शिवपुरी बैरेक धरि नेपाल आबय से पहिने ओ बृहस्पति दिन भिनसर कोलकाता स्थित भारतीय सेना के पूर्वी कमांड के अवलोकन भ्रमण सेहो केने छलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ तोला में 500 रुपया सब बढ़ल अछि। काल्हि तोला के 97,500 रुपया में कारोबार भेल सोन आइ 98,000 रुपया निर्धारण कयल गेल अछि। संगे आइ चांदी के दाम स्थिर रहल अछि। काल्हि जहन आइ तोला के 1,280 रुपया में चांदी कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान में बस दुर्घटना भेला से करीब 22 गोटे के मृत्यु भेल अछि। दक्षिण पश्चिम पाकिस्तान के बलूचिस्तान प्रांत के किला सैफुल्लाह जिला में बाट से बस खालडा में खसल संगे महिला आ बाल बालिका सहित 22 गोटे यात्रु के मृत्यु भेल अछि। सहायक जिला प्रशासक मोहम्मद क्वासी के अनुसार दुर्घटना में बस में सवार सब गोटे के मृत्यु भेल अछि। तीव्र गति के कारण दुर्घटना भेल होब सकबाक अनुमान सेहो कयल गेल अछि। प्रत्यक्षदर्शी सभक अनुसार तीव्र गति के कारण बस अनियंत्रित भऽ कऽ पहाड़ के ऊपर से गिरल अछि। दुर्घटना के समय मौसम खराब रहल प्राप्त विवरण समय उल्लेख कयल गेल अछि। दुर्घटना प्रति पाकिस्तान के राष्ट्रपति आरिफ अल्वी दुख व्यक्त केने छनि। पुरान सड़क कमजोर संरचना लगायत के कारण पाकिस्तान में बारम्बार सड़क दुर्घटना होइत आयल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।